बाप रे बाप, रातिमे केहन पानि पड़लै, सबटा पानिके ढुकाइ देलकै, माटिके ढुकाइ देलकै। तऽ सरियेबै तऽ पूरा दहा कऽ लऽ जेतौ सोराके। कथी करै छ भैया? कथी कहियौ, असोरा सरियाबै छी, पूरा दहायल जाइ छलै ताहि दुआरे। ओ भैया, तोरा से एगो हमरा जरूरी बात बतियाइके। कथी भेलो? कोन जरूरी बात बतियाइके होगा? ओ भैया, कथी कहै छ, हमरा बड़का टेंशन भऽ गेल है। कथी भेलो? कुछ भेलो गा? ओ भैया, कथी कहै छियै, पोठिया नहि एगो लड़की के चक्कर में फंसि गेल ह। पोठिया लड़की के चक्कर में? है, हमरा नहीं विश्वास भऽ रहल हो फ्रूटी, तोरा के एहन बात सब कहि देलको? ओ भैया, हमरा कहते के, हम अपना आँखि से देखलिए ग। कथी कहै छियै, दुनू बियाह शादी और दिया बतियाइ छलै से हम शादी करबो, आ ओहो कहै छलै करबै। भैया, जीवन बर्बाद भऽ जेतै, ई छौरी बुझाइ है खराब, हमरा बुझायल ग। ई बात जे तू देखलही ग, भौजी के नहीं कहलही ग? भैया, तू तऽ जनिते छ, हम भौजी के जे कहै लए जेबै, भौजी तऽ उल्टे हमरा झगड़ा लड़ाइ करऽ लगतै, अङ्गनामे पहिले टफू देतै। ताहि दुआरे कहलियै हम इनरजीत भैयाके कहै छियै, उएह समझा बुझा कऽ कहतै। तोरे बुते हेतौ भैया, तू ही कहऽ गऽ। फ्रूटी, हम नहि जेबो ओकरा कोनो चीज समझाबै लए। पोठियोके कहै छियै तऽ ओहो छोड़ा रे बात बुझे, आ भौजीके बारेमे बुझिते छै, उल्टे हमरा गारि बात दऽ दैत रहै कि हमरा टेंशन होइत रहए, ताहि दुआरे छोड़, जे मोन होइ से कहत। ओ भैया, एहन बात नहि बजऽ, गोर लागि कऽ कहै छियऽ। तू नहि देखबह, हम नहि देखबै तऽ केना हेतै? पोठियाके तऽ जीवन बर्बाद भऽ जेतै, आ भौजी तऽ चाहबे करे है ओकर जीवन बर्बाद भइए जाय। से बात तऽ पोठियोके बुझऽ पड़लै ने, ई सारके दिमागमे भूसा भरल है ओकरा। ओ भैया, ओ बच्चा है, नहीं बुझे है। बच्चा है और चीज बच्चा नहीं है। तोरा जन झगड़ा लड़ाई के नहीं तैला बच्चा नहीं है, तोरा अंगना घर छोड़ नहीं ला बच्चा नहीं है। सार के प्यार मोहब्बत करे ला बड़ बुद्धि भऽ गेल है गाय। की करबह भैया, तब तब एक बारी तू अपना तरफ से कोशिश करह ने भैया हो। ले फ्रूटी, तू ओते भऽ के कहै छी ने तऽ एक बार हम बात करबै, आब कथी केना हो से बात हम तोरा कहबो। ठीक है भैया, होते कहि दिअ, हम जाइ छियै घरे। अच्छा ले, होते ले तऽ ले जो। तोरा बतेबो से बात। होते। केहन काम करे। हाँ यौ, बोलू न, सुनै छी। एगो बात ई कहू तऽ, अहाँ कैला पितायल छी? कहू तऽ, ओना पितेबी तऽ होतै आइ? पितेबै नहि तऽ? अहाँके हम कहने छली कि हमरा मोबाइल 1000 पठा दू, एम बी बनेबै, तऽ अहाँ पठा देलियै। आइ हमर बात बुझै छै करती? आइए अहाँ अते एम बी लऽ के कथी करबै से कहू तऽ? अहाँके गप करऽ के रहे अब तऽ हम तऽ एनी से फोन करबे करै छी ने, आ वीडियो कॉल करऽ के रही तऽ की भऽ गेलै? 20-30 रुपया के एम बी बना लू, 1000 के नहीं बनाओ। हे, नहीं दिए के नहीं तऽ नहीं दू, आ बेसी हमरा ओते सलाह नहीं करो, ओते फुसलाबू नहीं हमरा, बुझलियै? देखियौ, से बात नहीं, अहाँ ई सोचित होबै कि पोथिया पैसा दै लागी डेराइ है, लेकिन हम उ नहीं डेराइ छी। 1000 रुपया दऽ देली तऽ की भऽ गेलै? एहिसँ बढ़िआँ 1000 रुपया दै छी, अहाँ कतहु जाउ होटलमे आ मांस मछली खा लू, एम बी नहीं बनाओ। हे, अहाँके पैसा हमरा नहीं चाहिए, बुझलियै? हमर किस्मते खराब है ने, सास के बॉयफ्रेंड हमरा मिल गेलै। ए, अहाँ जुत्ते फूसे के तमसाइ छी, बुझलियै? आ से बात है ने, अहाँ कते रुपया लेब से कहू तऽ? 5000 रुपया लेब कि 10,000 रुपया? हम अबिते लऽ के अबै छी अहाँ लग। गे माय, गे माय, ई पोठिया बिनसेती में केकरा पैसा बांटने घूरे है? हाँ, दी के मन है ने तऽ 10,000 दू, इनका कपड़ो लत्ता किन लेबै, मेकअपो के सामान किन लेबै, घुमो लेबै हम। यौ जाने मन, हम अहाँ से प्यार केने छी, बुझलियै? अहाँ जे कहबै ने से हम करबै, बुझलियै? ए, तू छौरी मौगी ने पैसा उड़बै छी कोट फुट्टा नहीं तन, अभियो तो सम्हर जो, क्यों नहीं काम देतो। ठिया, हम जे पिता जाइत रहै छी ने तऽ अहाँ बुरा नहि मानब के, सब दिन से ओने हम पिता छी, बुझलियै? एगो बात कहू? I love you बाबू। अहाँ जे बोलित रहै छी ने तऽ कोयली सनके अहाँके आवाज लगैत रहै, मन करैत रहै कि भरि दिन सुनिते रहिती। I love you तू जाने मन। रिकॉर्ड फुट्टा छै एक बित्ता के, आ बाबू से ना करै छै। हम तऽ कहै छलहुँ बड़ शरीफ आदमी छै, आ तू तऽ एक नंबर के अबरे निकल फुट्टा। हे हे, एगो बात कहै छी, अहाँ जे फोन करब ने, हमर घरे रात के उठा लेत फोन तऽ अहाँ नहि बजब, फोन काटि देब, नहि तऽ केओ जानि लेतै ने तऽ हमरा बड़ मारि मारतै। कोन सार के हिम्मत है से हमर जाने मन के हाथ लगा लेते? अहाँके जे हाथ लगेते ने तू सार के हम हाथ काटि लेबै। अहाँ टेंशन नहि करू, हम पैसा के कोनो उपाय लगबै छी। होतै, लू जल्दी करब के लन तऽ राखै छी, ल बाय। होतै, बाय। बाय। जेबी में तऽ अभी एको रुपया नहीं, एकरा तऽ हाँ तऽ हम कहि देलियै, आब तऽ हमरा कोनो उपाय तऽ लगबऽ पड़तै। कोन उपाय लगाउ? हाँ, हमर भौजी, ओकरे माथा पर हाथ दिअ पड़तै तब हमरा पैसा अयतै। रुक जाइ छी भौजी ला, केनो मना उना के तऽ पैसा हम लैए लेबै भौजी। ए भौजी आउ ने, हमरा कते देर से अहाँ बैसेने छियै। अबै छियै। तोरी में हमरा बैठा के अहाँ अपन काम करै छी, हमरा अंगना में मारि कोन काम पड़ल। अहाँ तऽ धरफड़ायले रहै छियै। कहू ने की बात? भौजी अहाँके घर में तऽ खुशियाली होबऽ वाला है, अहाँके तऽ भोज खिबऽ पड़त। आँय, कथी के खुशियाली है? कथी उपलक्ष्य में हम अहाँके भोज खियाबियै बौआ? अहाँ बजऽ कथी चाहै छी? भौजी अभी कथी अहाँ मोटायल छी, कनी दिन के बाद में ना अहाँ तऽ फुटबॉल जाके फूलि जेबै औरो टेम्पू में नहि अटबै सगरिते। आइए बौआ, जे है ने से कैले बाजै छियै? अहाँके टाइम पास नहि होइ छल अपना घरमे तऽ हमरा घरे चलि एली। आँय, जे बात है ना से सीधा सीधी बतियाओ आ जिलेबी लेखा गोल गोल नहीं घुमाओ, बुझली कि नहीं? आब हम सीधा सीधी बात कहै छी, बुझलियै? पोठिया के कनिको समझाबै बुझाबै नहि छी अहाँ यै? पोठिया के हम कैले समझाओ बुझाओ? हमर देवर तऽ बड़ शान के है। बड़ शान है, अहाँ घर में खाली रहै छी, कुछो नहि बुझै छी, बाहर बाहर कथी करै से था हब अहाँके? कथी करे है बाहर बाहर? हम घर के आदमी छी, ओ हमर देवर छै, तऽ हमरा कोनो बात थाहे नहि है। अहाँके सबटा बात था रहैया कैले? देखियौ था हमरा भेल ग, ताहि दुआरे अहाँके कोनो कोनो बात कहै लए एली ग, जैसे कि कान में घ दी, काल्हि के दिन में कोनो घटना नहि घटे। कोन घटना के बात अहाँ करै छी बौआ? कहूँ टोला पड़ोसा में हमरा देवर के मारे के तो कोशिश नहीं करे है, साजिश तो नहीं रची है? ए भौजी साजिश के रचतै? पोठिया ना कतऽ अहाँके एगो लड़की के पटेने है, बुझलियै? एकरा देने बियाह शादी करत, प्यार मोहब्बत करे है, सब कुछ एकरा पर लुटाबि रहल है। ओ चीज बुझै छी कि नहि बुझै छी किनको अहाँ? हे बेसी ना अहाँ हमर दिमाग नहीं खराब करू, ओहने हमर दिमाग 24 घंटा खराबे रहै छै, जेहे ने सेहे बाजे हब। भौजी हम बुझै छलियै कि अहाँके जे कहब तऽ अहाँ हमरा बात पर विश्वास नहि करबै, लेकिन हम भगवान कसम खा के कहै छी कि बात ओ सच हब। नहीं नहीं, सबसे पहले हमरा ई बात अहाँ कहू, अहाँ अपना आँखि से देखलिए आ कान से सुनलिए, के कहलक ई बात से कहू तऽ? ए भौजी नहीं अपना कान से सुनलिए नहीं आँखि से देखलिए, अहाँके खास आदमी हब, अपने आदमी हब, से हमरा कहलक, ताहि दुआरे एली हम कहऽ के लागी। के है ओ आदमी? ओ आदमी के नाम तऽ हमरा कहू, हमहूँ तऽ बुझबै कोन आदमी है। हम जे कहब ओकर नाम तऽ झगड़ा लड़ाई नहीं करबै। कल हम झगड़ा करबै, हमरा सींग बढ़ल है जे हम झगड़ा केना फुरै छी आदमी सबसे। अच्छा ठीक है, नाम हम कहब, पहिने हमर लगा क्रिया खाओ कि अगर अहाँ झगड़ा नहीं करबै। हे कहै के मन ये ना तऽ कहू, हम ओना क्रिया उरिया नहीं खायल करै छियै। भौजी हमरा कोई दोसर कोई नहीं, हमरा फ्रूटी बात कहलक, ओ अपना आँखि से देखल के, ताहि दुआरे हम एली अहाँके कहऽ के लागी। ए अहाँके ओ मनहूस कहलक, ओ जेहने ते अपना छै तेहने ते दोसरो के समझे है। आँय देखिए भौजी ओकरा सब कुछ जानकारी है, ओ हमरा कहलक अहाँके कहऽ के लागी, बात सुना दिअ के लागी, ताहि दुआरे एली हम कहै लए। फ्रूटी के डर होइ छलै अहाँके कहऽ के लागी से झगड़ा लड़ाई करत भौजी, ताहि दुआरे हमरा पठेलक। आ एगो बात कहू तो बौआ, उ लड़की है के आ है कतऽ के? ये भौजी ने हम चिन्है छियै ने फ्रूटी चिन्है, सिर्फ खाली ओकरा देखल के बातचीत करैत, ताहि दुआरे अहाँके कहै लए हम एली ग कि अभी ते पोठिया के टाइम हबे, सम्हारि लिअ। हम अहाँके गाड़ी हाथ जोड़ि के कहै छी, बुझलियै? हमर देवर ने बड़ शान के है, बड़ बढ़िया छै, बुझलियै? आ हमरा बुद्धि बाँटाबऽ कोइ नहि आबू हमरा लग, ओते समझदार हम अपने छी, ओते समझदार हमर देवर है, ओहन गलत काम कहियो नहि कऽ सके। ओ फ्रूटी जेहन अपना है तेने तऽ हमरो देवर के समझे है। जाओ एहि से जाओ। अच्छा ठीक है, हम जेबे कर छी, एगो दियाद के नाता के जे समझाबऽ के छल हम कहि देली, काल्हि के दिन में कुछ है तऽ अहाँ जानब अपन। हाँ हम जानि लेबै, अहाँ सबके नहि कहऽ पड़तै, ओते समझदार हम अपने छियै। दिमाग खराब करऽ चलि अबै सब। कतऽ जाइ छियै हमर गै? हम तऽ खेत गेल छलियै, तू कतऽ गेल छलियै एनी? गै हम तऽ घूमे गेल छलियै, आ तोरो जखा छी कि काम धंधा के पाछू रहू लागल? गै झूठे के घूम के कोन फायदा, दूगो काम करबै तब ने तोरा ससुरा में बास होतौ। गै अभी जवानी हूँ बुझलियै, एंजॉय कऽ ले आ काम कम बेसी नहीं चिचियो, बियाह शादी होतो नहीं तो तोहर बाप महतारी पूरा लाद के नहीं देतो। जो जो जरा से न खराब आदमी से बात करही के नहीं। आ गै हम बड़ खराब आदमी छा, केना बुझा अपना बड़ चिकन आदमी छा, भगला के नहीं यहाँ से चल अबै छ मुँह। भौजी भौजी हाँ बौआ कली कनी बाहर आउ ना। अइली। हाँ कली बैठू ना, एगो बात अहाँ से करऽ के। आ घर में कथी करै छलियै? अचार में मसाला भरै छलियै। दूर तोरी के भौजी अहूँ नहि हरदम कामे धंधा में रहै छी लागल। करफुटा कहै छी बियाह करऽ के लागी तऽ बियाह करबे नहि करै छी, तऽ सबटा काम धंधा हमरा नहि करऽ पड़तै तऽ के करतै? एहि दुआरे हम अहाँके कोनो चीज नहि कहैत रहै छी बुझलियै, आ कोनो बातो कह जाइ छी तऽ हरदम अहाँ बियाहे बीच में आनि लै छी। कहू तऽ हम अभी कैला बियाह करू? आँय तऽ चुप भऽ के रहू ना, कैले बकर बकर केना रहै छी झूठे के। ले भौजी उ बात सब छोड़ू, हमरा एगो बड़का समस्या भ गेल। समस्या? आये बौआ, अहाँके कथू भेल ग? तबियत उबियत खराब यऽ के? ये भौजी, ये हमरा कुछो नहीं भेलैया, भेलैया हमरा साथी के। साथी के? हाँ। भेलै ग कथी से? की कहू भौजी, हमर दोस्त ने जाइ छलै चौक दिसन, केनी ने केनी से आके आ जेसीबी वाला ठोकि देलकै, से ओकर ब्रेन फाटि गेलैया। जा, ब्रेन फाटि गेलै? आइए बौआ, तू केना है? ओकर तबियत केना है? जियल है कि मरि गेलै? ये भौजी, हमर दोस्त अभी जिंदे है, लेकिन ओकर माय छलै हॉस्पिटल से फोन कयने, कहै छलै कि केनो कह के बौआ हमरा 10,000 रुपया दू न, अहाँ लहब तऽ दू न कनी भौजी दऽ देबै ओकर माय के। ये बौआ, हाथ में कहाँ है हमरा ला पैसा एको रुपया से कहू तऽ? अहाँके जे भैया पैसा पठेने छल तऽ कर्जा वर्जा सब वाला के दऽ देलियै, हाथ तऽ छुच्छे है। ए भौजी, अहाँ एहन समस्या में नहीं ओकरा देखबै तऽ केना होतै से कहू तऽ? अहाँ जे कोनो भाज लगेबै ने तऽ भऽ जेतै। कतहु देखियौ ने 10,000 रुपया। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी एहन सन बात है ने तऽ हम जाइ छियै टोला में 10,000 रुपया के जोगाड़ करै छियै, अहाँके दऽ देब। ओते भौजी जल्दी करू कनी आइ। आ सुनू ने, अहाँ से ने बहुते बड़का जरूरी बात करे के है, बुझलियै? अहाँ ओने से फ्री भऽ के आउ, अहाँ से बतियाए के है हमरा। अभिये कहू ने कोन बात हब? अभी नहीं कहि सकै छी, फ्री टाइम में कहब हम। होते होते तऽ फ्री टाइम में कहब। हम पैसा के जोगाड़ लगा दै छी। होते लगाओ ग जोगाड़ तऽ पैसा। आ जाउ तऽ चाय चढ़ल छै, कनिका हटि कऽ देबै। होते होते हम देख दै छी चाय के। चलि गेलै भौजी। भौजी ला तऽ केनो कऽ के झूठ फूस बैठ के तऽ पैसा के उपाय तऽ लगेलियै। जब इते पैसा देते तऽ जाके हम फुलझड़ी के दऽ देबै हम अपन जान के।